अपन सभ्यता आ संस्कार बचाबऽ के लेल आ अपन धियापुता के परिचित कराबऽ के लेल नेपाली मधेसी समुदाय सब ऑस्ट्रेलिया में धोती आ साड़ी जुलूस प्रदर्शन केलक अछि। पुरुष सब धोती आ कुर्ता तहिना महिला सब साड़ी पहिरन में ओ सब हाथ हाथ में नेपाल के झंडा अनिवार्य बोकि कऽ ऑस्ट्रेलिया में प्रदर्शन कर रहल दृश्य एखन चर्चा में अछि। अपन अपन संतान के शिक्षा, स्वास्थ्य आ संपत्ति सँ अव्वल बनाबऽ के प्रयास हरेक अभिभावक करैत अछि, लेकिन इच्छा होइतो चाहे बाध्यता सँ लेकिन प्रवासी भेल अभिभावक के बड़का चुनौती होइ छै जे अपन संतान के अपन धर्म, संस्कृति, पहिचान, भाषा आ संस्कृति, पहिरन तथा सभ्यता सँ सुसज्जित करनाइ। ई कथन छल ऑस्ट्रेलिया के संघीय राजधानी निवासी तथा राज्य सरकार स्वास्थ्य विभाग के मानसिक स्वास्थ्य अधिकारी बबीता कुशवाहा के। छी अपन बच्चा के धर्म, संस्कृति, वेशभूषा, परंपरा सब कुछ। अवसर छल कैनबार में आयोजित नेपाल फेस्टिवल के, जाहिमे मधेसी समाज कैनबेरा के नेतृत्व में पहिल बेर कैनबेरा निवासी प्रवासी मधेसी सब मधेस के पहिरन धोती कुर्ता गमछा साड़ी में बहुसांस्कृतिक परेड में सहभागिता जनौने छल। देश एक आ कथा अनेक मुख्य स्लोगन सहित आयोजना भेल नेपाल फेस्टिवल आ बहुसांस्कृतिक परेड में नेपाल के मधेसी समाज, तमाङ समुदाय, नेवार समुदाय आ विभिन्न सामाजिक संस्था सबके सहभागिता छल। फेस्टिवल के जे वास्तविक स्लोगन छलै देश एक कथा अनेक, ओकर वास्तविक प्रतिनिधित्व हम सब करि रहल छी। परेड में मधेसी समुदाय के सहभागी सब द्वारा लगाओल लगायत परेड में मधेसी समुदाय के सहभागी सब द्वारा लगाओल गेल जय देश जय मधेस जय नेपाल के नारा सँ कैनबेरा के मुख्य बाजार गुंजमान बनल छल। एक कथा अनेक, ओहूमे नेपाल मधेस बिना कहियो पूरा नहि भऽ सकैए आ मधेसी समाज बिना नेपाली समाज पूरा नहि भऽ सकैए। ओहीके चित्रण करऽके लेल आओर अन्तर्राष्ट्रीय समाजमे भी, अन्तर्राष्ट्रीय स्तरमे भी नेपाल देश एक आ बहुसांस्कृतिक, बहु वेशभूषा, बहुभाषा देश है से चिन्हाबऽके हमर सुनके प्रयास छल, जाहिमे हम सुन आइ एकदम सक्रियतापूर्वक मधेसी समाज कैनबेराके अगुवाईमे सहभागिता भेल। ओतऽ के मधेसी समाज के अध्यक्ष रितेश कुमार के अनुसार ऑस्ट्रेलिया में औपचारिक रूप में मधेस के पहिरन में एहन गुणात्मक सहभागिता रहल पहिल अवसर छल। हुनका अनुसार नेपाल फेस्टिवल में मिथिला चित्रकला प्रदर्शन आ छठि पावन के मॉडल सेहो प्रदर्शन कयल गेल छल। महासचिव मधेसी समाज के महासचिव प्रभाकर शाह जानकारी देलनि। साथे ओहि अवसर में मिथिला पेंटिंग के प्रदर्शनी समेत आयोजन कयल गेल छल। नेपाल एक बहुसांस्कृतिक आ बहुपहिचान सहित के देश भेला के बावजूदो अंतर्राष्ट्रीय स्तर में एखने समेत नेपाल एकल समुदाय के पहिचान के रूप में चिन्हल जाइत अछि से हुनका सबके कहब अछि। लेकिन मधेसी समाज के एहन पहिचान सहित के उपस्थिति सँ नेपाल के बहुपहिचान सहित के देश के रूप में चित्रण करला सहज हैत से कथन छल मधेसी समाज के महासचिव प्रभाकर शाह के। नेपाल के मधेसी समुदाय सब विदेश में मधेस पहिचान के लेल कयल गेल सुंदर प्रयास के एखन सामाजिक सञ्जाल में प्रशंसा भऽ रहल अछि। ऑस्ट्रेलिया से प्रभाकर शाह के सहयोग में अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।